बच्चाके जे कहै छियै डॉक्टर लग लऽ जाइ लए से नहि सुनै छै। भरि दिन कतऽ छिछियाइ बौआइ छै कतऽ नहि। कहलियै कहलियै चेक चेक करवा कऽ देख लेबै, उल्टा छै बच्चा कि सुलटा छै। करेज मे लगैया ठकल रहैया। सुनै बुढ़वा मुंडा सुनै छै। कतऽ गेलै की जाने गेलियै, अयबो नहि करै छै। अरे बाप रे बाप, रे शनिचरा, बाप रे, कते पियै है छौरा रे बौआ। पीते पीते सब बेच देंगे आज, घर जवानी सब। रे बौआ रे, कथी बेच देबही रे कनिया? मेरे पास एक ग्लैमर भी है, वो भी बेच देंगे दारू के चक्कर में। अरे बौआ, नहीं कुछ बेच। सुन सुन। हाँ। तू एते किया पियै छै? आय कनिया, एकरा समझाबै नहि छ, एते पियै खाइ है से। बाबू। हाँ कनिया। हम ओकरा कथी समझेबै? आइ हमर एहन जान यऽ, केकरो ख्याल छनि घरमे? की भेलक कनिया? कहलियै हाँ जे हमरा बड़ दर्द होइए, से चलथिन ने कथी डॉक्टर लग चेक करवा देथिन ने हमरा। अरे डॉक्टर नंग की चेक करबेब? जखन ओकर टाइम होतै तऽ अपने भऽ जेतै। हमरा घरमे ककरो डॉक्टर फक्टर नंग नहि लऽ गेलै, अपने हमर बेटा सब भऽ गेलै। आ तू जे कहै छ हम 500 1000 रुपया खर्चा करऽ जाउ चेकअप फेकअप करबऽ लए, ई डॉक्टर सब तऽ खाली पाइ चूसै है। की चेक करतै? खाली एना कऽ अथी भिड़ा दै है आ कहै अल्ट्रासाउंड भऽ गेलै, तऽ पाइ ठकै है ई सब। ई सबके फेरीमे नहि रह, जखन हुआ के होतै तखन भऽ जेतै। नहि बाबूजी, सुनथिन ना की? हमरा चेक करा देथिन ना, बड़ दर्द होइए। फेर कहै छियै, हमरा मुँह लागल जवाब नहि कर तू। हम तोरा कहि रहल छियै, अपने भऽ जेतै टाइम होतै तऽ। पाइ ताइ खर्चा नहि करब हम। एक तऽ एते मेहनत से रुपैआ कमायमे हमरा डाँड़ पीठीके हड्डी सब एकदम टेढ़ भऽ गेल, आ एकरा सबके देखियौ कनि, पाइके तऽ कोनो कीमते नहि बुझाइ है ई कनिया फनिया सबके। खाली पाइ, खाली पाइ चाही। कखन तो मोबाइल कीनब तऽ कखन तो कुछो। कमाए नहि ने पड़ै है एकरा, बुझला? एते कमाए मे मेहनत लगै है, आ तू सब जे हरदम पाइ करैत रहै छ, ई आनि दिअ, उ आनि दिअ, जाँच करा दिअ, से केना होतै? कोइ जाँच फाँच नहि होतै। हम जाइ छी कनि बाहर देखऽ लए, आ कोइ जाँच फाँच के चक्कर मे नहि पड़ऽ, सब पाइ चूसै है। बाप रे बाप, दिमाग खराब कऽ कऽ धऽ देले है। हे भगवान, केहन भिखमंगा कंजूस के घर में तू हमरा जोड़ी जोरबंधन लगैला। एगो बेटा छै से टटीबा बेौरा, ओकरा तऽ कोई गमे नहि छै, कोई मतलबे नहि छै मौगी से। ई बुढ़वा मन से पाई के पीछे पड़ल रहे छै हरदम। माई गे माई, आब नहीं बर्दाश्त होत। माई गे। ये ये एना किया बीच अंगना में सुतल छियै? ये उठू ना। देखियौ लगैया बाबू के आब बजबऽ पड़त। हिनका की भऽ गेलै? लगैया मरि तरि गेलै की? बाबू के बजबऽ पड़त आब। बाबू के, बाबू ओ बाबू, बाबू देख की भेलै? देखक बीच अंगना में। बीच अंगना में किया सुतल है रे? सएह तऽ हम उठेलियै, नहि उठल। या कनिया, उठू ने ये। या किया सुतल छी बीच अंगना में ये? देखियौ ई कनिया किया बीच अंगना में ये। सुति रहलै, देखै छियै? बहुत काल से उठबै छै बाबू, नहि उठै छै। बातो नहि रे। देखी ने की भेलै कनिया। ए कन रे बौआ, साँसो ताँस नहि चलै है रे। की भऽ गेलै हो बाबू? रे बुझा कुछो भऽ तऽ नहि गेलै रे बौआ? कनिया ये बाप रे बाप रे, बुझा मरि तरि तऽ नहि गेलै रे? बाबू, ई बात नहि बाजऽ, एते जल्दी नहि मरतै कनिया। कनिया, या कनिया, बाप रे बाप। की भेलै हौ बाबू? मरि गेलै रे बौआ, बाप रे। ये कनिया, या कनिया, बाप रे बाप रे बौआ, कनिया तऽ मरि गेलै रे, हे भगवान। ये कनिया, ये बाप रे, ये बाप रे बाप। एते जल्दी छोड़ के चल गेलै ये कनिया, ये कनिया। आब हम अहाँ बिना केला रहबै? ये हमर फूल देवी कलिया, उठू ने ये। अब हमरा के घर में खाना बना के देते खाला रब्बा? के एकटा चाय ला पूछते हमरा? हमर हमर पुतोह हमरा छोड़ के चल गेल रे बाप रे बाप रे बाबा रे बाबा। एते सुंदर कनिया चलि गेल भगवान। ये कनिया, ये हे भगवान, सब दुख गरीबे के दऽ दै छै भगवान। कलिया के भगवान। ओ काका। रे बाबा। की भेलै, की भेलै तोरा पुतहु के हो? हमर कनिया के देखी की भऽ गेलै, मरि गेलै रे बा। केना मरि गेलै हो? पेट में बच्चा छलै। पेट में बच्चा छलै? आ तब मरि गेलै। आइ हो, तऽ जाँच उच करे नहि छला कि नहि करे छला? रे बाबा, की कहियौ तोरा, हमरा पहिले हमरा कनिया के बच्चा सब होइ छलै तेनाहिते भऽ जाइ छलै, तऽ हम जाँच उच नहि करेलियै आ देखी केना ने केना की भऽ गेलै। ओ काका, तऽ पहिले वाला बात कुछ और छलै, अभी वाला बात कुछ और है। अभी जब ये बच्चा ठहरे तऽ 3 महीना पर एगो जांच करे के चाही, फिर 6 महीना पर आ फिर 9 महीना पर, 3-3 महीना पर जांच होबे के चाही। हम एकोटा जाँच नहि करेलियै रे बौआ। बता हा, केहन तू मूर्ख चपाट छहा आय? तोर एगो गलती के कारण जच्चा बच्चा दोनों के तू जान ल लेलहा। हम कहलियै जात फात में की पाइ खर्चा करू, आ देखी कनिया अरे के कम से कम नजदीको स्वास्थ्य केंद्र में तो ल जीता ना, ब्लॉक में ल जीता ना, एकरा देखा दीता, जांच उच करवा दीता। तऽ कतौ नहि लऽ गेलियै हम। हम कहलियै अपने होतै, आ देखी केना की भऽ गेल। अभी के समय देखे चा केहन चलि रहल है। तू तऽ आत्महत्या तू कऽ देलहा, तू दुनू जच्चा बच्चा के तू जान लऽ लेलहा, मूर्ख चपाट आदमी भऽ के। आइ रे, तू भरि दिन खाली पी के इधर से इधर घूमैत रहै छी, तोरा एको दिमाग नहि काज करे हो आँय? की करबै? की करबे आब, कहैत रह करबही कथी? जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने लोटा, सब तऽ एके पेनी के सब छै। एते सुंदर कनिया छोड़ के चलि गेल। अच्छा, तऽ बेचारी कथी बिगाड़लकै छै आँय? कंजूस आदमी, सही बात कहले कि मक्खी चूस आदमी सब एनाहिते करे। रे बौआ, हम नहि बुझै छलियै एना भऽ मक्खी के जेतै। घर से घी निकाले वाला तू आदमी सब छै। 500 1000 रुपया लगिए जेतै जांच में तऽ की भऽ जेतै? हम से नहि बुझलियै एना भऽ जेतै रे बौआ। हम कहलियै पाइ खर्चा करब बेकार मे, आ हम नहि बुझै छलियै एना भऽ जेतै। हाँ हाँ, तोरा एहन आदमी तऽ मुँह पर पाइ गिरल रहतै तऽ उठा लेतै, तेहन मक्खी चूस कंजूस छथि। बाप देखो तो बेचारी कते नीक छलै, सुंदर छलै। आँय? यौ, आब हमरा कनिया बुझाय कि मिला नौमा के- महीना चलि रहल छै, लास्ट महीना चलि रहल छलै। हाँ रे एकरा बाबा। जांच करा दे, अल्ट्रासाउंड करा दे के की है नहीं, बच्चा उल्टा है कि सीधा है, की है नहीं, खून के कमी है कि कथी के कमी है। आ ओहि के हिसाब से बेचारी के दवाई चलती के तऽ नीके नीके भऽ जेतै। डॉक्टरो तऽ उठा के लऽ जेतै तऽ भऽ जेतै। यौ आब करिया मिला के ला रहबै यौ। जो ना पैसखाना में तारी पिया पड़ल रहिया, दारू पिया में राति रहिया। रे मौज छुपा सब छी। एते सुंदर कलिया छै। तोरा सब पे तऽ भगवान स्वर्ग में कि नरको में जगह नहीं देता। मक्खी चूस आदमी सब, हट। पापी आदमी सब। दे तो बेचारी के जान लल के जच्चा बच्चा दोनों के। बाल बोधे तोरा की बिगाड़ लगा छल गर्भ में के बच्चा। पापी आदमी सब। ये कनिया, हमरा माफ कर दिया यार। ये हमरो माफ कर दिया, एते सुंदर बाप कलिया रे छोड़ के चलि जाओ। बाप, ये माफ कर दिया ये कनिया, हमरा हमरा से बहुत बड़का गलती भ गए। अरे बाप रे बाप रे बउआ। हाँ बाबू, आब एकरा कोनो उपाय लगा। की करबै बाबू आब? बाप रे, देखलियै सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब एकटा पाइ खर्चा करऽ के चक्कर में कनिया के जान लऽ लेलकै, बच्चा कनिया दुनू के। तऽ अहाँ सब एहन गलती नहि करब। अगर कनिया मनिया के अगर बच्चा ठहरि जाय तऽ ओकरा हरेक 3 महीना पर जाँच करायब, खून जँचायब, सब कुछ जँचायब ताकि कनिया के कुछो नहि होय। अहाँ सब देखलियै यऽ, एक रत्ती पाइ खर्चा करऽ के चक्कर में चेक नहि करेलकै आ दुनू बच्चा माय के दुनू जान मरि गेलै। से गलती अहाँ सब नहि करब। आ ई वीडियो देखऽ के हुआ तऽ दीपक उजाला इंटरटेनमेंट चैनल पर देखब। तऽ अहाँ सब श्रोता बंधु के नमस्कार करै छी, प्रणाम।